नमस्कार, स्वागत छै कार्यक्रम रियलिटी चेक में। सार्वजनिक सरोकारक निकाय आ स्थानक रियलिटी की छै, ओतुका रियल अवस्था आ व्यवस्था केहन छै, नीक छै कि बेजाय, इहे रियल अवस्था प्रस्तुत क सरोकार वाला के खबरदारी करबाक हमर सबक लक्ष्य आ गंतव्य कार्यक्रम रियलिटी चेक में। छोट छिन विकास निर्माणक काज सब स्थानीयता में उपभोक्ता समिति गठन क क कराओल जाइ छै, मुदा उपभोक्ता सबसँ कयल जायवला योजना में भ्रष्टाचार करबाक अवसरसँ वंचित भऽ रहल स्थानीय तहक कर्मचारी आ पदाधिकारी सब एखनो अपन चालि नहि सुधारने छै। एहने अवस्था देखल गेल छै महोत्तरी के पिपरा गाउँपालिका में। ई गाउँपालिका के कर्मचारी सब योजना के मूल्यांकन क भुगतानी कर उपभोक्ता समिति के सदस्य सबसँ 20% धरि कमीशन मांगने खुलासा भेल छै। आयक कार्यक्रम में महोत्तरी के पिपरा गाउँपालिका के रियलिटी चेक कऽ रहल छी। अखन हम सब चलि आयल छी पिपरा गाउँपालिका में, महोत्तरी में, खास कऽ महोत्तरी अंतर्गत पड़ैवला पिपरा गाउँपालिका के वास्तविक अवस्था कथी छै, एतऽ जे छै से काम कोन तरह भऽ रहल छै, से सब चीज हम सब जानै आयल छी। ई जे देख रहल छी से अपने के एतऽ के पिपरा गाउँपालिका के जे अपने के असंतुष्ट व्यक्ति सब छै जे काम काज में जथाभावी पाइ मांगि रहल छै, ओ देखल जा रहल छै। हम सब जे गाउँपालिका के ऑफिस में वास्तव में कथी भऽ रहल छै, की की समस्या छै एतऽ के, से जाना के लेल अखन जा रहल छी। पहिले तऽ अपने के एहि गाउँपालिका में अपने के ब्रह्म लूट भऽ रहल छै, भ्रष्टाचार के ब्रह्म चरण सीमा जे छै ने लाल रेड क्रॉस पार कऽ गेलै। केना कऽ एहिठामन जते भी उपभोक्ता समिति सब छै, गाउँपालिका के प्रशासकीय अधिकृत लगायत सम्पूर्ण जते कर्मचारी छै उ सब आदमी मिल कऽ उपभोक्ता समिति के कर लगा कऽ गर्दन जाति के होय या कपाली तमाशो बना कऽ होय 20% या 15% जबरदस्ती मांगि रहल छै। के मांगि रहल छै? प्रशासकीय अधिकृत ओवरसियर। ओवरसियर नाम कथी भेलनि हुनका सब? आब सब ओवरसियर के नाम तऽ हमरा नहि मालूम। जिनका मालूम। आँय? विश्वनाथ यादव, औरो ओवरसियर के नाम कथी छै? रामनारायण यादव। हमर नाम भेल विजय शाह, हम भूपू उपाध्यक्ष। एहि गाउँपालिका के अखन के कथी समस्या छै वास्तव में? एहि गाँव के अभी चरम सीमा भ्रष्टाचारी भऽ रहल है और एहिमे भ्रष्टाचारी के जड़ि जनप्रतिनिधि से लके कर्मचारी तक मिलोमत्र कहे के मतलब भऽ के लापरवाही जन जे उपभोक्ता समिति बनल है। हम अपने बारे में कहि रहल छी, हम एगो उपभोक्ता समिति के अध्यक्ष छी और भूपू उपाध्यक्ष छी। से हमर प्रतिष्ठा के बहुत बड़का भारी ख्याल है। माने हम कहे वाला जखन हमर आधा रोड बनि गेल रहे तो हमरा ओवरसियर जाके 5 लाख रोलिंग बिल दैत रहे। हम कहलियै देखू ने, अब हमरा श्याम जी ओवरसियर हमरा एस्टिमेट कऽ के देने रहे, ओ कहने रहे जी कि नेताजी अपने के रकम 8 लाख है, रोड बहुत नपा गेल हवे, अपने अहिए से बना के रिटायर भऽ जायब। कैला तऽ 10% अहूँके चाही आ 10% अहाँके ओवरसियर लेबे करत। हम शक भर कही जे कि प्रयास बंद कऽ देब, किया तऽ अगाड़ी जाके हम फँसि जायब। आब ओहि हम रोड बनबैके क्रममे छी, आब जिनकर हम खेत काटि देलियै, जिनकर हम गाछी काटि देलियै, यानी कि 250 पेड़ हम गाछी कटने छियै जनताके, तकर बाद 7 ओहि बाँसी उखाड़ने है ने। और एहि ढंग उपभोक्ता समिति में अहाँ के समस्या कतऽ भऽ रहल है? के भ्रष्टाचारी के? आइए भ्रष्टाचारी प्राविधि से लके कहे के मतलब जनप्रतिनिधि तक कथी पैसा, कथी कोन तरीका से पैसा मांग? पैसा मांग रहल है, कहे के मतलब अहाँ हमरा पैसा देब तऽ हम एते मूल्यांकन कऽ देब। हम कहै छी बाबा हमरा अहाँ पैसा दी या नहि दी, हम काम करबै से काज भेटर से हमरा साथ 5 गो लेबर है, माने हटाबे उठाबे काम करे वाला कि शुद्ध मिटार कर देलहुँ। आ नहि हमरा तऽ हम एगो जनप्रतिनिधि सेहो बनल छी, हम शपथ खाइ छी राजदेवी में है चलू, एहिसँ बढ़िके कुछ नहि है। तकर बाद नहि तऽ स्काई भेटर के हम शुरू के रीडिंग देखा दै छी, लास्ट के रीडिंग देखा दै छी, अपने कहे के मतलब जाके पेमेंट करवा दियौ, हमरा खाता में डुबानी पर हमरा भ्रष्टाचारी के नहीं करवला छै। उपभोक्ता समिति के हम अध्यक्ष छी। हमरा से ओ 1,20,000 रुपया लेने है, कहलक जे तोरा बराबर के मूल्यांकन देबो, काम हम कयने छियै, ओकरा निर्देशनमे कयने छियै। ढौआ लऽ कऽ सही मूल्यांकन नहि देलक आ हमरा से 7 लाख के ई 6,85,000 के मूल्यांकन देलक आ 1,20,000 लऽ लेलक एक्स्ट्रा। ई मतलब 1,20,000 मूल्यांकन करऽ के लेल। जी जी। के लेलक? ओवरसीयर। ओवरसीयर कथी नाम भेल एकर? विश्वनाथ यादव। विश्वनाथ यादव एहिके गाउँपालिका के ओवरसीयर। जी जी, एजेंट मार्फत। एजेंट मार्फत। एजेंट मार्फत, डायरेक्ट नहीं, एजेंट। एजेंट के मार्फत। एजेंट के मार्फत। करही पड़तै पूरा गाउँपालिका के समिति के छानबीन, सबके छानबीन करऽ पड़तै। दर्शकवृंद, ई देख सकै छी जे पिपरा गाउँपालिका के ओवरसीयर उपभोक्ता समिति से कोन तरह कागज बनेने छै से अपने सब देख सकै छी जे साइन करऽ लए पैसा नहि छै तऽ कागज बनबेने छै ओ अपना, हाँ, बेटा के नाम पर अपने के कागज बनायल गेल छै से देख रहल छी अपने सब। एतऽ जे भीड़ देख रहल छी अपने सबसे उपभोक्ता समिति सब एहि भ्रष्टाचारी के विरोध में अपने के एहि कार्यालय के आदमी सबके भीतर बंद कर देने छै आ पुलिस प्रशासन के सेहो वएह सब जानकारी करेलखिन हेँ, तऽ ओ सब अखन आयल छथिन। सब जनता सब एहिठाम 2 महीना से हमसब काम करबेने छी आ 2 महीना से परेशान छी हमसब, पैसा नहीं दऽ रहल है, पैसा नहीं है आ ज़्यादा पैसा मांग रहल है हमरा सबसे, तो वही के कारण से हमरा सबके तमसू बना के पैसा ओवरसीयर के दऽ रहल। देखिए अइये अपने के अइये की है, वार्ड कार्यालय उपभोक्ता समिति के गठन कऽ कऽ काम सम्पन्न जे से करवा लेने। बहुत काम 15 दिन पहले भेलै, लगभग लगभग 1-1.5 महीना पहले सब काम सम्पन्न भऽ गेलै। आब प्राविधिक जे है से उपभोक्ता समिति के कहै छी 20% अहाँ पहिले दू, 10% नहीं 20%, तो 20% प्राविधिक के दै छै, 10% अहाँके श्रमदान कटाइ छै, 3% कंटेंजेंसी कटाइ छै, 2.5% एगो कर कटै छै बालू गिट्टी माटीमे। तो आप बतायल जाओ उपभोक्ता समिति 30-30% 35% एकरे देतै आ वही मूल्यांकन जे दै छै तऽ पैसो लै छै आ मूल्यांकन जे दै छै ताहिमे देखै छी तऽ घाटा लगै छै घर से। तो समिति के आक्रोश है जे भाई हमरा साथे एहन व्यवहार कै लागी। ओहूमे एगो धनकार समुदाय के हमसब समिति बना देलियै, ओकरा ओ रोड रहै, ओ हमरा सबके कहलकै जे बाबा सब दिन हमरा सबके काम होइ छै, बघारा बनै छै, कतहु होइ छै तऽ तोही जादबे सब जे छै एहिके समिति भए जाओ। हम सब आदमी निर्णय केलियै, वडाध्यक्ष निर्णय केलकै जे नहि, समानताके अधिकारके तहत जे छै धनकारेके समिति बनायल जाय। सम्पूर्ण धनकारके रायके समिति बना देलियै। ओ धनकार एकरा पैसा नहि देबऽ सकलै, तमसू बनाबऽ कहलकै, तमसू नहि बनालकै, तऽ एकरा की कहलकै मूल्यांकनमे घाटा लगा कऽ मूल्यांकन देलकैए। ताहिके बाद जे छै झगड़ू एगो मिसर है, कपिलदेव मिसर के घर से लऽ कऽ अक्षय महाराज तक के घर के जो उपभोक्ता समिति है 14 लाख के निर्माण कार्य केने है, ओकर सम्पन्न भऽ गेलियै तऽ ओकरा से तमसू बनालकै। तत्कालिक ओकरा पैसा नहि रहै तऽ अपना बेटाके नाम से तमसू बना कऽ कहलकै। हमरा सबके राति घटनाके उजागर भेल। हाकिम साहबके बार बार कहै छियनि जे हाकिम साहब हमरा सबके वार्डमे गाँवपालिकामे उपभोक्ता समिति काम केने है। उपभोक्ता समिति जब अबै छी अइये टोक लगबैवला कोइ नहि रहै छै, अइये से दौड़ै छी ओइये ओइये से हाकिम कहै छै ओवरसीयर के नाम, ओवरसीयर कहै छै हाकिम के नाम, फेर खने हाकिम कहै छै वडाध्यक्ष के नाम। 20% के ई सिस्टम जे गाँवपालिका लगेने है एहिमे कहाँ से, एहिके पूरे विरोधमे उपभोक्ता समिति कहाँ से पैसा देतै? आब जे पैसा नहि दै छै तकर मूल्यांकन घटा दै छै आधा। जकर उदाहरण दै छी, कोचिज के मुहान से लऽ कऽ गोरियाही पोखरी तक के अपने के एगो एतेक लंबा पैनी खना ली 10 लाख के योजना में, ओकरा कहलकै जे तो ढौआ नहीं देबे तऽ तोरा 3 लाख के मूल्यांकन देलियो, ले जो अपन जे करके से करग। तऽ ई गाँवपालिका केना चलतै? 2 लाख मांगै छै। हम एक नाला बनबै के 200 फीट 200 मीटर बनावे के, जी जी 200 मीटर बनावे के रहलै, हम 206 मीटर बना देलियै। हाँ, कल पैसा पास कहली कर लगी तो हमरा कहिए 2 लाख रुपया देबे तो हम तोरा 13 लाख रुपया पास कर देबौ, आ नहीं 2 लाख देबे तो हम तोरा 9 लाख पास करबौ। आ हम नहीं देली पैसा तो 9 लाख पास करके हमरा देलक के आ ई अबरसियारी भऽ गेल विश्वनाथ यादव जी। एकर गोर पकड़ली, बाबू दादा कहली घाटा लागि रहा, चिन्है वाला बेइज्जती कर रहा, देखियो हमर कपड़ा देखियो, हमर दास कपड़ा के दशा देखियो, हम अपन कपड़ा पहने के औकात ना है। मतलब ये सब जाता भाभी मतलब पैसा मांग रहा। जी हाँ, कपड़ा पहने के औकात ना है। हम 3 धूर जमीन हम मात्र है, हम कहाँ से अभी बोलियो कि हम 13 लाख चले ले। और कोई है तमसू बनबै ले? जी हम अजय कुमार मिश्र भेली, अपने समिति के अध्यक्ष रहली और कोषाध्यक्ष रहली रूपेश मंडल। वो अपने की भेलै, हम हाकिम साहब ला मूल्यांकन करे ला दिलियै तो कहलखिन कि मूल्यांकन विश्वनाथ यादव नहीं करब, 15% चाही। हम कहलियै 15% हमें देबे के औकात नहीं, हम कहाँ से देबो तोरा, हम घर घरारी तो बेच के नहीं देबो, तो नहीं तोरा वो करी पड़तो। तब हमर कोषाध्यक्ष गेलै तो कहलकै 10%। तब कहली कि एकरा तो कोनो उपाय लगाबे पड़ल, टंग टुंगो टुंगो। हम कहलियै विश्वनाथ भाई हमरा पैसा न होबो, हम कहाँ से पैसा लाब? तो नहीं तो कागज बना दिए 1.5 लाख के। तब की करू हम 1.5 लाख के बैक डेट में कागज बनवा के 4.5 लाख के कागज बनवा के तब वो हमर ढुआ पास केलक। ओ कमे के केलक, पूरे के केलक, करबो नहीं। कथी छथिन उ? विश्वनाथ यादव ओवरसियर है, 3 नंबर वार्ड के ओवरसियर, गांव पालिका के 3 नंबर वार्ड के ओवरसियर है। रियलिटी चेक में आब समय भेल ब्रेक के। ब्रेक के बाद कमीशन मांगने आरोपित कर्मचारी से लऽ कऽ गांव पालिका के कार्यकारी प्रमुख के जवाब लऽ कऽ आयब। ब्रेक बाद कार्यक्रम रियलिटी चेक में स्वागत है। काजक मूल्यांकन क भुगतानी कर पिपरा गांवपालिका के ओवरसियर 20% धरि मांगि रहल उपभोक्ता समिति के अध्यक्ष आ सदस्य सभक आरोप अछि। ई गंभीर आरोप पर आरोपित व्यक्ति सभक जवाब आबक खंड में। देख रहल छी अपने सब जे पिपरा नगर गांवपालिका के भीतर में एगो मीटिंग चलि रहल छै, जे भीतर पत्रकार सबके सेहो अखन रोकेने छै। हमसब 10 मिनट से एतऽ वेट कर रहल छी जे ई सब जे छै जे पैसा जे उपभोक्ता समिति से जबरदस्ती मांगि रहल छै, जे एगो साइन करऽ ला एगो चीज पास करऽ ला जे जथाभावी लाखक लाख रुपया मांगि रहल छै, से अनियमितता के बारे में जानऽ के लेल हमसब कोशिश कर रहल छी, लेकिन अखन धरि हमरा सबके एतऽ बाहर में रोकेने अछि। यो 2 मिनट मात्र हामीलाई टाइम चाहिन्छ दाइ, 2 मिनट। ओ शंभू सर, पत्रकार रुकल है कि गेट पर? पूछू ना शंभू सर, शंभू सर से करल सही मेन हाकिम सेवा नहीं तो शंभू सर आगे 2 मिनट। अड्डा अड्डा 10 मिनट से रुकल छी यार, 2 मिनट मात्र हमरा बात करे के, ओते लंबा नहीं करे के है बात। कथि के हवा पत्रकार के जाय दे ना तो जे काम बेसी काम ले लिए तो अपन ले तो समिति चाहिए कि नहीं चाहिए? तो तोकेला बवाल करी चाहिए तो काम करबै लिए कथि करै लिए घर से चिर बैठ हुआ तो बैठ चुपचाप। ठीक है बैठी। अहाँ के जब सरोकार नहीं हमार सब सुनो लेल समिति मरि रहल है, 40 लाख के देनदारी बहुत, यहाँ काम करबो तो बैठ, मूल्यांकन सब तो होबक चाही। हमर बियाह भऽ गेल कम बैठ चुपचाप बात करे के देब कि नहीं देब? अपने हाकिम साहब के बजा के बतियाउ। पिपरा गांवपालिका के अखन जे उपमेयर छै ननू कुमारी दास जी, से प्रहरी सबके आदेश देने छै जे बाहरे रोकू, भीतर नहीं आबऽ देबऽ के आदेश देने छै। नमस्ते मैम, ननू कुमारी बातचीत करऽ जा रहल छी। पिपरा गांवपालिका के जे अखन उपमेयर वा कार्यालय अखन चला रहल छथिन उनका से ननू कुमारी दास जी से। मैम स्वागत है अपने। धन्यवाद। मैम खास कऽ के ई जे उपभोक्ता समिति के जे कंप्लेन आबि रहल छै बेर बेर जे हमरा प्रत्येक चीज में पैसा मांगि रहल यऽ, ओवरसियर मांगि रहल यऽ, तकर बाद में सहायक सब जे छै से सब मांगि रहल छै, अनियमितता जे अनियमित जे पैसा मांगि रहल छै, एकरा कथी कहबै के विषय में? एहि के बारे में हमरा ल कोनो नहीं अल। अभी उपभोक्ता समिति सब अल डायरेक्ट से हमरा से तमाशू बनेलक, ई कैलक ओ कैलक, पैसा मांगिए। हमरा एहि के बारे में नहीं छल मालूम कि आइ डायरेक्ट मालूम भेल। ई अपने के जे अपने के ओवरसियर, ओवरसियर के छथिन एहि गांवपालिका के? सर अपने भेली? सर से कनी एक मिनट बात करबै। सर स्वागत अछि अपने के। धन्यवाद। सर की अपन के की नाम भेलै अपने? विश्वनाथ यादव। विश्वनाथ सर, ई प्रत्येक उपभोक्ता समिति अपने पैसा मांगि रहल छै, ओकर अथी कागज साइन करऽ ला से डायरेक्ट कहै छै, कागज सेहो बनबेने छै? नहीं, हम ककरो से किछु नहीं अखन तक बने, डायरेक्ट रूप में एजेंट रखने छै जे पैसा ककरो से लेने छै, ककरो साथ हमरा संबंधे नहीं है। ई उपभोक्ता समिति सब जे बाजि रहल छै से गलत बाजि रहल? हमरा ककरो साथ संबंध नहीं है, आब हुनका सबके अपन इच्छा है जे केना की बोलै छै। हमरा उपभोक्ता समिति से जे 20% पैसा अपने डायरेक्ट मांगि रहल छै, हम ककरो से कुछ आइ तक किछु नहीं देने। हमर जे काज है धर्म से हम निभाबै छियै, काज करै छियै, भऽ गेल। उपभोक्ता समिति एते जे बाजि रहल छै से सब गलत बाजि रहल छै से अपने कहै छै? ओते आदमी से हम केना कहबै जब गलत है? अपना हुनका बोलऽ के तरीका अलग है, हमरा बुझऽ के तरीका अलग है, हम नहीं कहै छियै। लेकिन अपने सब भ्रष्टाचारी अपने द्वारा एहि कार्यालय में भ्रष्टाचारी भऽ रहल छै कि नहि? किछु नहि भऽ रहल छै हमरा सबके तरफ। धन्यवाद, इएह जानऽ चाहलियै। तहिना आओर एगो प्रशासकीय सर कोन छथिन? सर प्रणाम, की नाम भेलै सर? शंभू ठाकुर। सर ई अपने एहि गांवपालिका के प्रशासकीय जी जी जी। सर की अवस्था छै एतऽ के? एतऽ जे भ्रष्टाचारी के आरोप लागि रहल छै, डायरेक्ट जे सर कहै छै उनका देब, अहाँ सबके नाम तऽ डायरेक्ट जे उपभोक्ता समिति कहि रहल है, कागज सहित हमरा सबके देखा देलकै। सर ई बात में ई अथी भ्रष्टाचारी एहि किसिम से कैला भऽ रहल छै? भ्रष्टाचारी केरा भऽ रहल छै ई बात तऽ एहिठाम आबे नहि कलियै। आइ एलियै जे हमरा सबके साथ एना भेल, एहिसँ पहिलेयो हमरा ला एलै जे मूल्यांकन हमरा सबके जैसे विलम्ब भऽ रहल, तऽ हम कहलियै जे मूल्यांकन अहाँ सबके जे है से हमसब करबा देब, है ना। अहाँ सब जे है से अपन अपन जे है से जकरा जकरा काम भऽ गेलै से सब अपन निवेदन दिअ आ अपन अपन मूल्यांकन करवा कऽ ले जायब। अहाँ सब ई जे छै से मूल्यांकन कऽ देबऽ के अपने सब कहै छी जे 20% देबा तब मूल्यांकन हेतौ, नहि तऽ नहि हेतौ। तऽ आदमी तऽ कागज तक अपन बेटा के नाम पर कागज कऽ देने छै आदमी सब, से हमरा उपभोक्ता समिति हमरा सब नहि, एहन बात नहि छै, ई गलत बात छै। ई गलत बात जी। तहिना आब इम्हर अथी मैम से बात करऽ जा रहल छी, नन्नू कुमारी दास ई गाँवपालिका के जे कार्यवाहक अध्यक्ष छथिन हुनका से। मैम ई अपने के कार्यालय में उपभोक्ता समिति यदि कोनो भी गाँवपालिका के विकास केना हेतै यदि एहि तरह से समिति के आदमी सब, पालिका के आदमी सब जे एहि तरह सब जे पैसा मांगते काम करोला, तो कथी काम बचि जेतै, कथी विकास हेतै? ई तऽ हमरा बुझाइए दुनू तरफ से होय होते ना। हमरा सबके एहि बारे में जानकारी नहीं है। उपभोक्ता समिति होते अपन बचाबऽ के लेल, ओहि के लेल होती कहूँ प्राविधिक पर आरोप लगबी, हमरा सबके अभी जानकारी अपने किस्म से काम नीचा कोन किस्म से भऽ रहल छै, ताहि चीज के बारे में अपने जाने के कोशिश से नहीं केलिए कि अपने के मालूम नहीं भेल? हम जाने के कोशिश कैलिए, बहुत उपभोक्ता समिति है, सब कते वार्डा के है, 1 नंबर है, 2 नंबर है, 4 है, 5 है, 6 है, सब सबसे हमरा बात लगभग होते रही है। 3 नंबर वार्डा के नीके से हम अनुगमनों के सही सेहो करै छियै, तऽ अबै छै तऽ नीके से हम सही करै छी। हमरा नहि कहैए कोनो आदमी से मैडम हमरा से विश्वनाथ या कोनो होरसियर हमरा से एते पैसा मांगे हब। एहन वास्तव में अपने के एहन जे कार्यक्रम जे ई प्राविधिक जे छै ने से वास्तविक में सबसे ढौआ तनी छै। अगर नहि दै छै तऽ ई अपने के कम कऽ के देलक, चिचियाइत रहल। आब उपभोक्ता समिति चिचिया, उपभोक्ता समिति के घाटा लगतै तऽ उपभोक्ता समिति बनेलक के है वडाध्यक्ष, वडाध्यक्ष बनेले तऽ उपभोक्ता समिति तऽ वडाध्यक्ष जतै कि नहि जतै? जतै। आब इनका कहै छियै तऽ ई कोनो व्यवस्था नहि केलक, कते के जाके कौन से घर में जाके बतिया लेलक तू फलना जगह आ एते ढौआ ला, आ अपने के कह के प्रमाण अहाँ के सामने में अबे जे कि तमसू बनल है। एहिमे बेसी हमरा कह के जरूरी नहीं छै, अहाँ के प्रमाण है। सर तऽ ई जे छै से डायरेक्ट अहाँ के प्रमाणित भए रहल है जे अहाँ सब एहि किस्म से काम कर रहल छी। कोनो अपने के हमरा कह रहल है, हमरा कोनो जानकारी नहीं तमसू के सम्बन्ध में। सर ई जे कहि रहल छथिन वार्ड अध्यक्ष जी, ई बात कथी छै? डायरेक्ट ई बात तऽ पहिले एती तब ने बुझती हम, एकाएक ई बात आयल तऽ हम की बुझबै ई बात? आदरणीय दर्शक वृंद, ई देखली पिपरा गाँवपालिका के उपभोक्ता समिति के जे वास्तविक अखन के समस्या कथी छै। तऽ कोनो काम होइ छै तऽ काम केलक तऽ ओहि पर साइन करावल जे छै से एतऽ के ओवरसियर छै से पैसा मांगि रहल छै। तकर बाद में एतऽ के प्रशासकीय अधिकृत सेहो पैसा मांगि रहल छै 20%। एतऽ के उपभोक्ता समिति जकरा लग पैसा नहि छै ओ धियापुता के नाम पर कागज समेत बनवा के ई धेने छै। एहि किस्म से काम भऽ रहल छै एहि गाँवपालिका में। एतऽ कार्यालय के प्रमुख के एहि सब के बारे में उनका हिसाब से कुछ भी मालूम नहीं छै। तहिना एतऽ के ओवरसियर आ प्रशासकीय अधिकृत जी कहि रहल छथिन जे हम कोनो भ्रष्टाचारी नहि करै छी, जे उपभोक्ता समिति जे लगा रहल छै आरोप से ओहिने छै, ओ बुझा के अलग अलग बुझाइ छै। मतलब बात की छै प्रश्न जे छै से उपभोक्ता समिति जे आरोप लगा रहल छै से ओहिना नहि लगा रहल छै, कागज सेहो हमरा सबके देखल। बेस तऽ आयक लेल कार्यक्रम रियलिटी चेक अतबे। कार्यक्रम रियलिटी चेकक विषय में कोनो प्रतिक्रिया छै तऽ realitycheck.apantv@gmail.com में ईमेल कऽ सकै छी वा फोन नंबर 041 5 30 601 में फोन सेहो कऽ सकै छी। रियलिटी चेक में अपन टेलीविजनक रियल नजर रहबे करत, तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।